अहाँ सब गोटे के हमर मैथिल चैनल खेलक बुखार में स्वागत अछि। वीडियो देखऽ से पहिले अहाँ सबसँ आग्रह अछि जे हमरा चैनल के सब्सक्राइब करू। नवका नवका वीडियो लेल हमरा चैनल के बेल बटन जरूर दबाउ ताकि अहाँ तक नवका नवका वीडियो पहुँचत रहए। आईपीएल के शुरुआत अगला साल फरवरी और मार्च में भऽ सकैया। अखन तक शेड्यूल के घोषणा नहि भेल है, लेकिन ओहिसँ पहिले हम बता दी कि के के आर यानी डिफेंडिंग चैंपियन अपन नवका कप्तान के तलाश में जारी छथि। पिछला साल श्रेयस अय्यर के कप्तानी में टीम तेसर बार चैंपियन बनल रहे, लेकिन एहि बेर ऑक्शन के बाद श्रेयस अय्यर टीम के साथ नहि छथि। आब फ्रेंचाइजी लेल नवका कप्तान ढूंढऽ के तलाश जारी अछि, लेकिन अखन तक फाइनल डिसीजन नहि भऽ पायल है। एहिमे कई खिलाड़ी के नाम आगा चलि रहल है, जेनाकि रिंकू सिंह भेल, वेंकटेश अय्यर भेला, एहिके अलावा अजिंक्य रहाणे भेलथि, लेकिन अखन तक फ्रेंचाइजी नवका कप्तान के नाम के ऐलान नहि कऽ सकलथि है। लेकिन एहि सबमे सबसँ ज्यादा उम्मीद कयल जा रहल अछि कि अजिंक्य रहाणे के टीम के नवका कप्तान बनायल जा सकैया, कियाकि उनका पास आईपीएल के साथ साथ इंटरनेशनल क्रिकेट में खेलऽ के साथ कप्तानी करऽ के सेहो अनुभव छनि। लेकिन एहि सबके बावजूद फ्रेंचाइजी अखन अपन नवका कप्तान के तलाशी कऽ रहल अछि, श्रेयस अय्यर के रिप्लेसमेंट ढूंढऽ के कोशिश कऽ रहल अछि, लेकिन अखन तक फ्रेंचाइजी एहि मुद्दा पर फाइनल डिसीजन नहि लऽ पायल है। लेकिन श्रेयस अय्यर के के आर लै सफल कप्तान साबित भेल रहथि। उनकर कप्तानी में टीम तेसर बेर आईपीएल के खिताब अपना नाम केने रहथि। लेकिन एहि सबके बावजूद रिंकू सिंह सेहो एकटा पैघ दावेदार छथि, ओहो कप्तानी लेल अपन दावेदारी पेश कऽ सकै छथि। एहिके अलावा अगर हम बात करी तऽ टीम के सबसँ महग खिलाड़ी, ऑक्शन में सबसँ ज़्यादा पाइ दऽ कऽ खरीदऽ वाला खिलाड़ी वेंकटेश अय्यर के। वेंकटेश अय्यर भी कई मैच में कप्तानी कऽ चुकलथि है, लेकिन उनका आईपीएल में कप्तानी करऽ के अनुभव नहि छनि। एहि लऽ कऽ ओ एहि मामला में पीछा भऽ सकै छथि। लेकिन एहि सबके बावजूद अगर हम बात करी तऽ रिंकू सिंह, वेंकटेश अय्यर और अजिंक्य रहाणे में सबसँ आगा नाम अजिंक्य रहाणे के अछि। फ्रेंचाइजी सेहो अजिंक्य रहाणे के साथ आगा बढ़ि सकै छथि, एहि दुआरे कि उनका आईपीएल में अच्छा खासा अनुभव छनि। अहाँ सब गोटे के हमर चैनल में स्वागत अछि। अहाँ सब हमर चैनल के सब्सक्राइब करू, देखू, आनंद लिअ और ज़्यादा से ज़्यादा सब्सक्राइब करू। धन्यवाद।